नीक जेना कुट देब अपनो कुटवाली अपन बहिनो के कुटवाली चाचो के कुटवाली पितियारो के कुटवाली अब आ जाय जाओ रहला करी ना रे आउ ये अब सिलौटी आ लोरी जाय जाओ कुटवायो अब आ जाय जाओ रे चल बुझा नहीं कथी बेचै छी हींग केकरा कुटबाबै अपना कुटबाबै कि बहिन के कुटबाबै कि चाची के कुटबाबै कि मौसी कथी बजै छियै आँय? अपना कुटबबै अपना बहिन के कुटबबै जा तऽ हमरा कुटबे करऽ छियै हम आ ई मिल कऽ दुनू कुटऽ छियै नहीं एकरा हटा दो हम जा के कूदे छी लोरी के लाओ मार मार लोरी सिलौटी हाँ। एना बजियौ ना एकरा नहीं अहाँ बजियो के है अहाँके जमे कनिया है कनिया है कि नथिनिया है हाँ एना जे बजबै जे बहिनो के कुटवा लियो पितियानियो के कुटवा ली तऽ कूट देत कोनो जा तऽ टोला पड़ोस में सबके रहे लोरी सिलौटी पर तब ने कहली कुटबा हाँ तऽ ई कहिया लोरी कुटबाओ सिलौटी कुटबाओ जाता कुटबाओ उखड़ कुटबाओ मुसर कुटबाओ एना कहबै हाँ की तऽ हम हाँ? हम चाची के कुटाओ आ बहिन के कुटाओ अब जा जाओ ए my बहिन सब हमरा अंगना में नहीं काका बदली धर एना में के कुटबे एकरा से साइड हो लेकिन तोरा ज्यादा लुलू कर केना रहै छै मौगी लखी जाने गेलियै कुटवाई दे केकरा कुटवाई दे तू अपना कुटवाई दे कि दोसर के कुटवाई ए काजी मुंह संभाल के बाजल करू जा कहलक ना के साय कि सिलौटी लोढ़ी कुटै छी तऽ हमरा के के कुटबैया हां तऽ सिलौटी लोरी आई के आई अंगना में हम छी तऽ हमरा सिलौटी लोढ़ी न कुटबै आ दर दिया दिन होतो तऽ तऽ दर दिया दिन अपना बाप के जिरात पर छी अपना साय घर छी कुटवाई दे तऽ बाज हमरा के ज्यादा टाइम ला से तोरा से हम बकवास कर कहै छी एकर बाजऽ के लूर न है अहाँ के मुंह लूर पर खाली हम हमरा सिलौटी कुटबाबै बाप आउ रे आउ एने आउ जाओ हमर हम मन सब कुट के आबै नीक भऽ गेलौ आ आउ देखिया न हम की लाओ कूद दे इएह छी देखियौ ने पहिने केना की छै ए अहाँ भागो ना जा जा है अहाँ दुनू प्राणी लड़ाइ लिए तऽ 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 मार मार महीना पसीना कऽ देबो हम बात देखियौ ने मरलैयौ ने हमरा नहि उठै छै हम बात केली ना लोरी से रोटी के अच्छा कोनो बात नहि छै कोनो बात नहि छै दुनू साहेब बहु मिल के कुट ले बाप रे बाप थोड़े है देखियौ बहुत अच्छा बोल सकता जे मैया रे देखी रे रे कते प्लेन भेल है एहिमे तऽ छेद छुद होइते नहि है कुटल पीसल होइते नहि जे केना मसाला खाइ छै माछ मे बड़ा दिक्कत होइ छै रगड़ैत रगड़ैत परेशान भऽ जाइ छियै ला आइ कुटिया दे छे एकरा ए, कुटबाइ मे आँ कुटबाइ मे देखियौ कुटबा भी अहाँ तऽ पहिले हमरा झमा देलियै तेहन तेहन बात अहाँ बजलियै अपनो कुटा लिअ कहै छी जे बहिनो के कुटबा हाँ ली तऽ कोनो खराब है एना बजबै ने तऽ लोक मारत ए केकर बाप के मजा गाँव में घुमा नहीं देत अहाँके गाँव एना कहियौ जाता कुटबा लिअ अरे देखी लोरी तऽ। कुटबा लिअ सिलौटी कुटबा इधर लिअ लगा देना घर में प्लास्टर करे वाला है तेना भेलै मसाला पीसे वाला खिया गेलै प्लेन भऽ गेल छै तऽ की करियै आ टूटे के मतलब है ना कूद दिए तो नहीं तो हटो हम कूद चले हाँ ना लोरिये सब कपार फाड़ देबो हॉस्पिटल आइए भर्ती कर देबो। हे साहेब हम एना लड़ाई करतै लो हम सब साहेब नहि छी बाप रे तू सब तोहर छौ ना हमरा हाइते ये छै घर पर बहुत हम मारे है के हाँ हां ये ए हम कन्या तो तो मार मारा छै रे बैसू एने बैसू पहिले सुन ना तो तो मार मारा छै जे साया के अंदर पैंट भिजा देत हम तो बैठे देखी देखिए ये ये कनिया कहीं भेलै लाठी। अच्छा कोनो बात नहि छै हमरा नहिरा जाके 3 बजे के बस से छूट जायत जे कुट दियौ कुट दे हां कूद दियो रे लाही तो झोरा बोरा नीक जकाँ कूट दियौ बुझली एकदम नीक जेना कुटबो एक बेर कुटबै बे सौ बेर याद करी नीक जकाँ कूट देबै ने हाँ। तऽ फेर धाय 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 एहि पर मसाला रगड़ैत रहबै एकदम एक बेर जे दर्द एकरा सहबा देबी ओकर बाद तऽ चैने चैन कहलियै पाइ कौड़ीके बात कऽ लितियै ने पाइ कौड़ीके कथी हमरा से कोनो बेसी लेबा तो ये बता देबे कते पैसा लेबै चुप रह रे, तू बीच में लावला करे तो देख ले आँख खोल अच्छा ठीक है कुटू कुटू जे होत से देबे करो सुने ना हाँ 500 रुपया लोरी के हाँ 1000 सिलौटी के ए जते के बह ने ओते के लहठी एकरे कहल जाइ छै तो बाहु ना तो लाठी तो एगो 150 में 200 में तऽ हम कहै छी जे लोढ़ा लगा के सिलौटी कीन ली आ एकरा 1000 कुटौनिए दऽ दी हाँ तो कला नहीं बुझा दिया हाथी खरीदे सुना हाथी कैसे करो से है अहाँके मौगी पागल तागल भऽ गेल ठीक है पागल भऽ गेल रांची में चलि रही हाँ हाँ ना तो तेना बाप कहीं- के तो सतावना पुरखा के रांची में धर ने कहै छी ये ओकरा से नहीं कुटवावला हम एके समय कूट लै छी आय 10 गो रुपैआ चाहे 5 गो रुपैआ आ 8 सेर चाउर दऽ दै छियै 2 गो आलू तऽ हमरा गाँव में के जे कूटऽ वाला छै से अबै छै हमरा कूट के चलि ए चल ले बुआ के पुता चल हाँ। ई ई ई ई रानी के लगा तू जो हम अपन कूट के अबै छियौ भागले कि ना जाए ए चलते मन की नी 12 गिरा के डंटा 8 गिरा हाँ या 6 4 गिरा का देह पर तू बोले ए है चल ई जहां उन्ने चार गो मौगी के कुटली जाता ओकरा ई बुआ के पोता पानी ले लेबे देलक मन की करे छी से बुझली आ भूखे रहत छटपट करते तऽ अहाँ एते पाइ मांग लेबै ताहि दुआरे नहि देने होय ठीके रे तऽ बुझली ओ हमरा से मोल कऽ के कुटबै लक ई नहि लेबे देलकै बाद बाद केतना देबै हम कूट देबो। कहीं पर मा जाते कुटू ना मिला जुला के दऽ देब। मिला जुला हाँ, दऽ दे। नहीं खरियान बात ठीक रहे, बाद में जाकर तोरा रान जा तोरा बैठा किसे नहीं हमरा खरिया दे। अरे हम दऽ देब, अहाँ कुटू ना। हाँ? हम दऽ देब, पाइ नहीं देब थोड़ी की आपको सिलौटी कुट देबै तऽ पाइ नहीं देबै, जे उचित होतै से दऽ देब की। दऽ देब। हाँ से अहाँके समझदार छथि, अहाँ बुड़बक जकाँ बतियाइ छी। की कहै छी देखू तऽ केना बजै अहाँके कनिए। एना में तो कहीं पर बजतै नहीं तऽ मेहनत लगतै तऽ बजतै न, हैं बजतै न। तू तोहर सामान मंगनी ना कमाई। कुटू नीक जकाँ कुटू, पाइ तऽ देबे करब, जे कुटतै ओकरा पाइ नहि देबै। पकड़ एकरा पकड़। जा की भेल? आ ये कथी से कुटै छी अहाँ? हमें कुछो से कुटू, तोरा कुटबाबे से न मतलब है। हाँ? हम कुछो तोरा कुटबाबे आ ये छेनी हथौड़ी से न आदमी कुटै छै? जरूरी है ना छेनी हथौड़ी से कुटाय है, कुछो से कुटा कुछो से कुटबाबे से मतलब रखू नहीं देखते के खाली पाई देबे कुटबाबे से मतलब रखू। कूट देते बाप रे बड़ा नहीं कैसे कूट। देखियौ तऽ की भेलै? ई तऽ कहै छै देख पड़ोसिन झख मारतै, केहन केहन लोग के मुंह देख लेली भोरे भोरे से नहीं जान। आगे देखी तऽ एगो दूगो तीन गो छेद हो गेला तो झक मारत तो कोन। ये तऽ पूरा सिलौटी है, पूरा लोरी है, पूरा सिलौटी तऽ बचले छी अखन। अहाँ न कहै छी जे छेनी ले लिए न तोरा हथौड़ी बात में ले तऽ ऐसे नहीं कुटू, बाज न ऐसे नहीं कुटू। लिए। जैसे नीक कुटत तैसे कुटियौ न। अखन ये तऽ जा जा जा, हाय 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 पगला गेली अहाँ। पगला गेली कथी? तो तू ही न कहली नीक से कुटेला कुट जाइ छी कथी भेल? हाय एना में तऽ हमर सिलौटी फुट जाय। एनाहिते कुटाइ है की? हाँ कुटाइ छै। हाँ तब हमरा सब दिन कुटै छी के आ गोटे। सिलौटी फूटत हम धरा लेब। तऽ पाइए दऽ देब। ई तऽ खेला कऽ देलकै। फूट जाते सिलौटी पाइए दऽ देब। हाँ तो पता पाइ दै छै। एहन इएह चाल बात से तू कमा के बला जेबे से नोक्स कर पाइ दै छै। जल्दी करू ना जे करब। सिलौटी फुटऽ के बाद हम ठीक छै। बात से कहि देली कि 3 बजे हमर बस है नहीं डाकी। सिलौटी कुटा गेल लोरी ला कुटै छी। फुटियो जतै गे my गे। केना फुटतै? गे एकटा लोरी से तऽ हमरा अथिये न होइ छै, पिसाबे नहि करै एक छै। हाथे नहि कुटबाउ, लाउ हमही कुटि दै छी। दूर आब एकटा गो कोनो कुटू। हमरा बजे मिली भगत छी अहाँ साहेब दुनू। हे मिली भगत छी। बजै छै केना? कुटि देलियै पहिला, पहिला। कुटि देलियै। कुटि देलियै? हाँ। आ पिसतै मसाला ओहि पर? गे my देखो तऽ पूरे एहि पर नहि होयौ न तऽ मसाला पीस पीस कऽ हमरा तरकारी बना। कुटल है लेकिन मन जुगु तऽ नहि कुटल है, से वाला बात छी ना। बाप रे केहन केहन बज्जर सिलौटी से कुटा गेलै, ई कथी है? हाँ? तऽ ये कहै है का? कुटा गेलै पूरा। ठीक है कुटा गेल तऽ कोनो बात नहि छै, तऽ छोड़ पाइ दऽ दियौ दियौ। छोड़ दियौ। पाइ हाँ। एक पौआ चाउर लेने अबै छी, आरो दूगो आलू। आरो कोई ला ना कुट देला पाइ ला ना। सुनू ना। हिंगा एगो एक पौआ चाउर आ दूगो आलू आनि के दऽ दै छी। हाँ एक पचार आ दूगो आलू आनि के। है एतबे देबे कर छियै, हमरा गाँव में के अबै छै। ले लाठी उठा ना मनसा, लाठी उठा हाँ? ले ले ना जल्दी। अच्छा 10 गो रुपैया लऽ ली तऽ। कथी? ले ला, ले ला 10 रुपया। तेरह न तीन तऽ करबै 10 गो रुपया में लोरी सिलौटी। है तऽ 10 रुपया में कथी 10,000 में कुटाइ छै? 10,000 में। पहले लाबू दियौ ना पैसा 10 रुपया। आ 10 रुपया देतौ न ओइसे तू खैनी खा लेबे, हमे बीड़ी धूप लेबै तऽ सामान आ मार। ये 10 रुपया 5 रुपया में सिलौटी लोरी हम सब कुटेबे करै छी, जाता के दुनू पीठ के 10 रुपया दै छी। एला कहलियो ना पहिले विचार कऽ ले तऽ तू कहले नहीं देब, आब कुटवा ले कतू कहबे 1 रुपया तऽ हम 1 रुपया लेबै। 1 रुपया दै छी अहाँके कि 10 रुपया दै छी? अपन देखा देबो जे मन से कुटलो से मन से हम मदरसी खा देबो। 10 रुपया लऽ के अबै छी, भले आदमी जकाँ लऽ ली आ चलि जाउ। ए, अबै छी। पकड़। हाँ। चल। पकड़। 10 रुपया लो। 10 रुपया न लेतै तऽ की न लेतै सीधा बली। जा गे सिलौटियो लोरी नहि छी गे my गे, गे सिलौटी लोरी लऽ के चल।